नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। जनकपुर बाजार बंद कराबऽ निकलल अभियंता आ सुकुम्बासी के प्रहरी नियंत्रण में लेने मुख्य प्रशंसा। विभिन्न मांग राखि आंदोलन में उतरल 120 से बेसी चूरे तथा वन जंगल बचाव अभियंता आ सुकुम्बासी के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। जनकपुर बाजार बंद करेने आरोप में प्रहरी हिनका सबके नियंत्रण में लेने छनि। सुकुम्बासी के नाम में दोसर व्यक्ति चूरे तथा वन जंगल के अतिक्रमण केलो पर सरकार ध्यान एहि प्रति नहीं देने, सुकुम्बासी के जगह नहीं देने कहैत एहिसँ पहिनहु आंदोलन होइत आयल। हिनकर सबके कहब अनुसार बृहस्पति दिन जनकपुर धाम में बंद के घोषणा कयल गेल छल। घोषणा के अनुसार बाजार बंद कराबऽ के आरोप में प्रहरी हिनका सबके नियंत्रण में लेने छनि। हिनका सबके जिला प्रहरी कार्यालय में अखन राखल गेल अछि तऽ बल जबरदस्ती बाजार बंद करबैत चलल क्रम में हिनका सबके नियंत्रण में लेल गेल प्रहरी जानकारी देलनि। अभियान के संयोजक सुनील कुमार यादव सिरहा स्थित मारुति सीमेंट उद्योग अतिक्रमण केने वन क्षेत्र संबंध में प्रदेश सरकार 4 गते भादो 2078 में समिति बनाकर छानबीन कर जिक्र केलो पर अखन धरि एहि प्रति कोनो चाँखि नहि देने हिनकर सबके आरोप रहल अछि। ओ वास्तविक भूमिहीन दलित के जगह नहीं दऽ दोसर व्यक्ति के देने कहैत अपने सब बेर बेर आंदोलन करैत एलो पर सरकार एहि प्रति चाँखि नहीं दऽ रहल संगे बंद धरि के कार्यक्रम घोषणा कर अपने सब बाध्य रहल जानकारी देने छलनि। अभियान सोमदिन मुख्यमंत्री तथा मंत्रिपरिषद के कार्यालय, जिला प्रशासन कार्यालय धनुषा, उद्योग वाणिज्य संघ जनकपुर धाम आ राजनीतिक दल के प्रतिनिधि के एके साथ ध्यान आकर्षण पत्र समेत बुझाओल गेल छल। ताहि के बाद मंगल दिन लालटेन जुलूस आ बुध दिन झाड़ू सहित आई जनकपुर बाजार बंद कराबऽ कार्यक्रम रहल। एहि बीच में प्रहरी हिनका सबके नियंत्रण में लेने यादव जानकारी देने छथि। सिरहा के मिर्चैया में एक गोटे युवक के लाश भेटल अछि। मिर्चैया नगरपालिका 9 ढोडना फतेहपुर रहनिहार 29 वर्षक जीवन शाह के लाश भेटल प्रहरी जानकारी देलनि। बुध दिन साँझ प्र 2 0 1 0 0 3 प 3248 नंबर के मोटरसाइकिल में तरकारी किनम मिर्चैया बाजार जा रहल शाह के लाश मिर्चैया नगरपालिका 9 घुर्मी चौक से 100 मीटर उत्तर सड़क पेटिका में भेटल अछि। आइ भिनसर शाह के लाश स्थानीयवासी देखने बाद प्रहरी के खबर केने छलनि। ओ चढ़ल मोटरसाइकिल सड़क के दोसर किनार में गिरल अवस्था में भेटल प्रहरी जानकारी सेहो देने छनि। घटना के प्रकृति देखला से मोटरसाइकिल अनियंत्रित भऽ कऽ दुर्घटना भेल होबऽ सकबाक, मुदा घटना शंकास्पद रहल इलाका प्रहरी कार्यालय मिर्चैया के डीएसपी हरि बहादुर ओली जानकारी देने छनि। घटना विषय में अनुसंधान भऽ रहल प्रहरी के कहब छल। नेपाल में थप 260 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश फरिकाल गेल 2027 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 214 आ 1817 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 43 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल मंत्रालय जानकारी देलक अछि। कोरोना के कारण बृहस्पति दिन किनको मृत्यु नहीं रहल स्वास्थ्य मंत्रालय उल्लेख केलक अछि। तहिना बीतल 24 घंटा में थप 48 गोटे संक्रमित नीक होइत अखन धरि नेपाल में 9,67,858 गोटे संक्रमित नीक सेहो भेल छथि। अखन नेपाल में 1171 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। कृषि तथा पशु पंछी विकास मंत्री मृगेंद्र कुमार सिंह यादव रबी बाली के लेल आवश्यक यूरिया मल साउन के पहिल हफ्ता से नेपाल आबऽ लागत दावी केने छथि। ओ ओमान से नेपाल सरकार खरीद केने 50,000 मीट्रिक टन यूरिया मल साउन के पहिले हफ्ता नेपाल आयत जिक्र केलनि। जनता समाजवादी पार्टी नेपाल वीरगंज में आयोजना केने एक कार्यक्रम के संबोधन करैत मंत्री यादव धान बाली के लेल आवश्यक डीएपी मल के अभाव से पाठ सीखैत सरकार रबी बाली के लेल पहिले ही आवश्यक रासायनिक मल के व्यवस्था में जुटल जानकारी देने छनि। ओ नेपाल सरकार ओमान से आयात केने मल मध्य 30,000 मीट्रिक टन यूरिया कृषि सामग्री कंपनी आ 20,000 metric ton salt training company आयात कर जिक्री केने छथि। कृषि क्षेत्र में अखन देखल गेल मल तथा उन्नत जात के बीउ बिजन के समस्या प्रति नेपाल सरकार गंभीर रहल तहिना ई समस्या समाधान प्रति प्रत्यनशील सेहो रहल मंत्री यादव के कहब रहल छल। ओ भारत संग जोड़ल सीमावर्ती नेपाली जिला के किसान भारत से रासायनिक मल खरीद कऽ अनलनि तऽ कोनो प्रकार के व्यवधान खड़ा नहि करब प्रशासन के समेत निर्देशन देने छथि। नेकपा माओवादी केन्द्र के अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचण्ड संविधान मांग केने अनुसार नयाँ ऐन आन खोजलो पर रोक के षड्यंत्र सब भ रहल जिक्र केने छथि। विकल्प फाउंडेशन बृहस्पति दिन ललितपुर में आयोजना केने विज्ञान तथा सूचना प्रविधि संबंधी नीति संवाद कार्यक्रम के संबोधित करैत प्रचण्ड परिवर्तन मन नहीं पड़ेने व्यक्ति सब अखनो संविधान में उल्लेख अधिकार तल्लो तह में ल जाय कानून निर्माण केला पर अवरोध सृजना कर खोजने जिक्र केने छैन। अखन सेहो किछु नेता सब संघीयता खारिज कर परत अभिव्यक्ति द रहल संगे देश के अखनो निरंकुश राजतंत्र दिस धकेल के प्रवृत्ति देखा पड़ल हिनकर कहब छल। ओ अपने सब जनता के हक अधिकार के थप मजबूत करैत आगा बढ़ पड़त एहि पक्ष में रहल धारणा रखलनि। ओ देश के आगा बढ़ाब एखन सेहो वैज्ञानिक सोच रखने साथे ईमानदार कम्युनिस्ट सब एक होबऽ के विकल्प में नहीं रहल जानकारी देलनि। ओ वैज्ञानिक विचार रखने सब एकता के साथ आगा बढ़लनि तऽ मात्र विज्ञान आ प्रविधि के क्षेत्र में नीतिगत सुधार होइत विकास आ समृद्धि के यात्रा में आगा बढ़ संभव रहत धारणा रखने छलथि। जान खोज्ने फेरि त्यो जाने भनेको फेरि निरङ्कुश राजतन्त्रको ठाउँमा जाने प्रवृत्ति हो, त्यसले लाने उही ठाउँमा हो फेरि फर्किँदै। भने अर्को चाहिँ अझ मजबुत बनाउन पर्यो प्रदेश र स्थानीय तहलाई ऐनद्वारा, संविधानको डिमान्ड अनुसार ऐनको व्यवस्था गरेर तिनीहरूलाई अझ व्यवस्थित अधिकार दिन पर्यो। प्राकृतिक साधन स्रोतमाथि स्थानीय जनता र समुदायको हक अधिकारलाई अझ मजबुतीका साथ स्थापित गर्न पर्यो र विकासको एउटा नयाँ समाजवादी मोडेल ल्याउन पर्यो भन्ने अर्को प्रवृत्ति चाहिँ हामीले त्यतातिर बल गरेका छौँ। वैज्ञानिक सोच सहित के नयाँ प्रकारक बहस नेपाली समाज के आवश्यक रहल कहैत अध्यक्ष प्रचण्ड एहि के नेतृत्व आंदोलन के लेल पुनः एक ठाउँ में ठाढ़ होबऽ पर ऊपर जोड़ देने छथि। राष्ट्रीय सभा के सांसद नारायण काजी श्रेष्ठ राष्ट्र बैंक के गवर्नर महाप्रसाद अधिकारी के तत्काल राजीनामा देबऽ पड़त जिक्र केने छथि। राष्ट्रीय सभा के बृहस्पति दिन के बैसार में विशेष समय ल कऽ ओ नेकपा एमाले के अर्थ तथा योजना विभाग के सदस्य एम अधिकारी कहि कऽ उल्लेख भेल आ या हिनकर संक्षिप्त नाम रहल जानकारी देने छलथि। 2073 में उक्त विभाग में महाप्रसाद अधिकारी के नाम में रहल आ अखन एम अधिकारी के नाम में रूपांतरित भेल अर्थ तथा योजना विद कहन राखल गेल हिनकर दावी अछि। ओ एहि विषय में एमाले विश्वसनीय ढंग से खंडन नहीं केने कहैत गंभीर होबऽ लेल जिक्र केने छथि। सुरुवात त गरौँ। यद्यपि मैले एउटा कुरा सम्माननीय अध्यक्षज्यू भन्ने गरेको छु बारम्बार, गठबन्धनको बैठकमा, विभिन्न सर्वदलीय बैठकमा, सार्वजनिकमा पनि भन्ने गरेको छु, एउटा त गलत काम यो देशमा पार्टीहरूले, नेताहरूले हामीले गरेकै छ। राजनीतिक नियुक्ति, राष्ट्रिय सेवा गर्ने, राष्ट्र सेवा गर्ने राजनीतिक नियुक्तिहरूमा जो पार्टीमा छैन, पार्टीसँग सम्बन्धित छैन, त्यो कहिले रोस्टरमै पर्दैन। एउटा देशभक्त, एउटा स्वच्छ, एउटा क्षमता सम्पन्न प्रतिभाशाली नागरिक छ, विभिन्न सेवाको निम्ति उपयुक्त हुन्छ, राजदूत वा जीएम वा अरू अरू त्यस्तै आयोगहरूमा, तर कुनै पार्टीको छैन भने कहिले। अहिना ओ एहिसँ पहिने ही सरकार विरोध केने संवैधानिक परिषद संबंधी के विधेयक आगा नहीं बढ़ावल जिक्र केने छथि। नेकपा माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचण्ड भारत भ्रमण में जाय लागल छथि। सत्तारूढ़ दल भारतीय जनता पार्टी भाजपा के आमंत्रण में प्रचण्ड शुक्र दिन दिल्ली जाय लागल हिनकर सचिवालय जानकारी देलक अछि। सचिवालय के अनुसार प्रचण्ड भाजपा आयोजना केने शिखर सम्मेलन में सहभागी होबऽ लेल भारत जा रहल छनि। अन्य कार्यक्रम संबंध में सचिवालय अखन जानकारी नहीं देने छनि, मुदा भ्रमण के क्रम में ओ उच्च स्तरीय भेंटवार्ता करबाक कार्यक्रम रहल स्रोत द्वारा जानकारी आयल अछि। स्रोत के अनुसार भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी लगायत के नेता सब संग भेंटघाट सेहो करता। अखन सत्तारूढ़ दल नेपाली कांग्रेस के केंद्रीय सदस्य आरजू राणा सेहो भारत भ्रमण में रहल छथि। प्रतिनिधि सभा के उपसभामुख में सत्तारूढ़ गठबंधन से कांग्रेस सांसद पुष्पा भूषाल आ प्रतिपक्षी नेकपा एमाले से विधा भट्टराई उम्मीदवारी दर्ता करौने छथि। भूषाल संघीय संसद भवन नया बानेश्वर में बृहस्पति दिन मनोनयन दर्ता करेने छनि। हिनकर प्रस्ताव में नेकपा माओवादी केंद्र के प्रमुख सचेतक देव प्रसाद गुरुङ रहल छनि। संगे नेकपा एकीकृत समाजवादी के लक्ष्मी कुमारी चौधरी समर्थन केने छथि। उम्मीदवारी दर्ता करबैत भूषाल सदन संग जोड़ल विषय वस्तु के प्रभावकारी उठाबऽ लेल प्रभावकारी भूमिका निर्वाह करऽ लेल उम्मीदवारी देने जिक्र केने छलथि। संविधानलाई कार्यान्वयन गर्नको लागि पनि सदनले एउटा प्रभावकारी आफ्नो भूमिका खेलोस्, त्यसको लागि पनि मेरो भूमिका चाहिँ निर्वाचित भएँ भने प्रभावकारी ढङ्गबाट अगाडि बढाउनेछु भनेर पनि मैले विश्वास गराउन चाहन्छु। र चौथो कुरा मलाई लाग्छ संवैधानिक परिषदको सदस्य भएको हिसाबले पनि त्यो एउटा संविधानले तोकेको अत्यन्त महत्त्वपूर्ण संगठन भएको हुनाले पनि। अहिना एमाले के उम्मीदवार भट्टराई के प्रस्ताव में सचेतक शान्ता चौधरी आ सांसद कृष्ण भक्त पोखरेल समर्थन केने छनि। उम्मीदवारी दर्ता बाद भट्टराई सदन के गरिमामय पद अधिक लम्बा समय से अहिना रिक्त रहल आ आब निर्वाचन होबय लगला से उम्मीदवारी दर्ता करेने जानकारी देने छलथि। संसदको एउटा गरिमामय पद जुन चाहिँ लामो समयदेखि रिक्तता थियो, अहिले यसलाई पदपूर्ति गर्ने जुन कुरा चाहिँ हिजोबाट सुरु भयो, प्रक्रिया सुरु हुन्छ भनेर हिजो संसदले चाहिँ निर्णय गर्यो। त्यसपछि मैले प्रतिनिधि सभा में शुक्र दिन उपसभामुख के निर्वाचन होब कार्यक्रम रहल अछि। नेपाल चिकित्सक संघ स्वास्थ्य कर्मी तथा स्वास्थ्य संस्था के सुरक्षा संबंधी ऐन के स्वागत केलक अछि। संघ बृहस्पति दिन काठमाडौँ में पत्रकार सम्मेलन के आयोजना करैत संसद से पारित स्वास्थ्य कर्मी तथा स्वास्थ्य संस्था के सुरक्षा संबंधी पहिल संशोधन ऐन से चिकित्सक स्वास्थ्य कर्मी के सुरक्षा के व्यवस्था केने कहैत स्वागत केलक अछि। संघ ऐन पारित भेल संगे नेपाल के चिकित्सा शिक्षा आ स्वास्थ्य सेवा के विधि आ विधान बमोजिम कानून सम्बद्ध तवर से संचालन कर सरकार संग आग्रह केलक अछि। पत्रकार सम्मेलन में संघ के अध्यक्ष डॉक्टर लोचन कार्की ऐन निर्माण में संघ देने सुझाव के सरकार मनन कर सकारात्मक विषय भेल जानकारी देने छलनि। ओ ऐन पास कर पहल केने संपूर्ण गोटे प्रति आभार व्यक्त समेत केने छथि। समय कम थियो किनभने अब यो पार्लियामेन्ट चाहिँ सायदै 31 गते यो पार्लियामेन्ट बन्द हुँदैछ र हामीले यदि हिजो साढे अस्ति त्यसलाई पार्लियामेन्टबाट सर्वसम्मतिबाट पास गर्न नसकेको भएदेखि फेरि हामी ब्याक टु जिरोमै पुग्थ्यौँ र फेरि अध्यादेश मार्फत चाहिँ हामीले फेरि यो लामो सङ्घर्ष फेरि अध्यादेशबाटै सुरु गर्नु पर्थ्यो। र त्यो भएकोले गर्दाखेरि हामीले मेडिकल एसोसिएसनले यो संशोधन प्रस्ताव राख्ने माननीयज्यूहरूलाई पनि व्यक्तिगत रूपमा भेट्यौँ, सभामुखज्यूहरूलाई पनि भेट्यौँ, मन्त्रीज्यूहरूलाई पनि भेट्यौँ। फेरि मन्त्रीज्यू पनि नयाँ आउनु भएको थियो भर्खरै, उहाँलाई पनि बुझाउन समय लाग्यो र यो सबै उहाँहरूलाई हामीले व्यक्तिगत रूपमा भेटेपछि उहाँहरूले यसको सेन्सिटिभिटी, यसको अर्जेन्सीलाई बुझिसकेपछि उहाँहरूले चाहिँ होइन यो एकदमै राम्रो कुरा हो, चाहिने कुरा हो र हामीले तपाईँहरूकै लागि यो अध्यादेश तपाईँहरूले नै माग्नुपर्ने कुरा हामीले राखिदिएको थियौँ। तर यो चाहिँ अब फेरि यदि पार्लियामेन्ट चाहिँ अब बन्द हुने र यो फेरि ब्याक टु। पत्रकार सम्मेलन में संघ के पूर्व पदाधिकारी सब सरकार अन्य नयाँ ऐन के कार्यान्वयन हैत विश्वास व्यक्त केने छनि। राखऽ लेल अनेको प्रयास सब जारी रखने जानकारी देने छल। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत सप्तरी की रूपनी गाउँपालिका 6 वीरेंद्र बाजार में बृहस्पति दिन भिनसर मोटरसाइकिल दुर्घटना में एक गोटे पैदल यात्री के मृत्यु भेल अछि। मृत्यु भेल में रूपनी गाउँपालिका 6 के 55 वर्षक दीप नारायण मेहता रहल जिला प्रहरी कार्यालय जानकारी देलक अछि। पश्चिम से पूर्व दिश जा रहल 104 पर 1334 नंबर के मोटरसाइकिल पैदल यात्री मेहता के टक्कर देने छल। टक्कर से गंभीर घायल भेल हिनका इलाज के लेल राजविराज स्थित गजेंद्र नारायण सिंह अस्पताल में भर्ना कयल गेल छल। हिनकर इलाज के क्रम में मृत्यु भेल प्रहरी जानकारी देने छथि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। काल्हिखना घटल सोन के दाम आइ बढ़ल अछि। तोला में 300 रुपया से बढ़ल सोन के दाम आइ 94,600 रुपैया में कारोबार भऽ रहल अछि। तहिना आइ चांदी के दाम सेहो बढ़ल अछि। तोला में 10 रुपया से बढ़ल चांदी आइ 1180 रुपया में कारोबार भऽ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। श्रीलंका के राजधानी कोलंबो में भेल प्रदर्शन के क्रम में एक गोटे के मृत्यु भेल अछि, संगे 84 गोटे घायल भेल छनि। राष्ट्रपति आ प्रधानमंत्री के राजीनामा मांग करैत कयल गेल प्रदर्शन में प्रहरी संघ के झड़प में 26 वर्षक एक गोटे युवक के मृत्यु भेल बीबीसी जानकारी देलक अछि। प्रदर्शनकारी काल्हि बुध दिन प्रधानमंत्री कार्यालय कब्जा केने छल। राष्ट्रपति गोटाबाया राजपाक्से देश छोड़ि कऽ भागल बाद कार्यवाहक राष्ट्रपति के जिम्मेवारी सेहो प्रधानमंत्री रनिल विक्रम सिंघे के देने छलनि। राजीनामा देबऽ के सट्टा जिम्मेवारी हेरफेर केने बाद प्रदर्शन आओर बेसी ओतऽ बढ़ल अछि। प्रदर्शनकारी के प्रधानमंत्री कार्यालय से भगाबऽ प्रहरी आंसू गैस आ रबर के गोली चलौने छल। प्रदर्शनकारी सेना के एकटा राइफल सेहो छीनऽ लागल अछि। श्रीलंका में संकटकाल लागू कयल गेल संगे ठाम ठाम में कर्फ्यू समेत लागू कयल गेल अछि। शहर में सेना परिचालन कयल गेल। तहिना एहि बीच भागल माल भाई क मालदीव से पहुंचल राष्ट्रपति गोटाबाया राजपाक्से अखन सिंगापुर पहुंचल छनि। अपन पत्नी आ सुरक्षा गार्ड सहित राजपाक्से सऊदी एयरलाइंस से सिंगापुर पहुंचल बीबीसी हिंदी जानकारी देलक अछि। राष्ट्रपति राजपाक्से थप सुरक्षित स्थान खोजैत सिंगापुर गेल खबर में उल्लेख रहल छल। परसू मंगल दिन मालदीव गेल राष्ट्रपति काल्हिखन 13 तारीख राजीनामा देब जानकारी देलो पर राजीनामा नहि दऽ कऽ प्रधानमंत्री विक्रम सिंघे के कार्यवाहक राष्ट्रपति के जिम्मेवारी देने छलनि। प्रदर्शनकारी राष्ट्रपति भवन सेहो कब्जा केलक अछि। ओतऽ ईंधन खाद्यान्न लगायत के दैनिक उपभोग्य वस्तु के समेत अधिक अभाव रहल अछि। स्कूल कॉलेज बंद रहल संगे ईंधन अभाव में यातायात आ कल कारखाना सब सेहो ठप्प भेल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।